दरभंगा वाली की बात छै, किया अहाँ उदास छी? देह हाथ बड़ दुखाइ छै। देह हाथ दुखाइया किया? किछु भेल की? मोन तन खराब है? मोन खराब छै न, राति के हम रोटी पकेली दी जनाक लागी। अच्छा। से से एकदम देह दुखाइ छै। तऽ अहाँ किया रोटी बेलहुँ? हम बेल दैतियै ने, हमरा कहितो ने, अहाँ कहितो तऽ आयोडेक्स आनि दैतहुँ, डॉक्टर साहब से कोनो दवाइ आनि दैतहुँ। किया अहाँ बेललहुँ? अहाँ छोड़ि दियौ, काल्हि से आब नहि बेलबाके अहाँके, हम अपने से रोटी बेल के अहाँके खुआ देब। सएह ने? अहाँ एते प्यार करै छियै। ए, अहाँके नहि प्यार करब तऽ ककरा हम प्यार करबै? और के दर दुनिया में? अहाँ छी, हम छी, बस दुइये आदमी छी। चलो हमरा काम करे के, हम काम करै छी। ए, अहाँ बैसू ने, अहाँ किया काज करब? झाड़ू आइ हम मारि लेबै ने। बैसू बैसू, अहाँ कहियो ने मारब। बहुत एकटा नौकरानियो राखि लेबै, हम पक्का मारब। अहाँ बैसू बैसू। तेरे जैसा कोई खूबसूरत नहीं। भऽ गेलै। अच्छा हे, भऽ गेल, हम जाइ छी मार्केट। अहाँ लए किछु खाय लए लेने आयब? हाँ। की खेबै बाजू? बादाम जूस आनि दिअ ने। बादाम जूस? हाँ। ए, एकटा किया, हम 3 टा नेने आयब अहाँ लए, अहाँ चिंता नहि करू। ताबे हे कतौ जायब नहि, अंगने में रहब। हम तुरंत गेलहुँ आ तुरंत एलहुँ। हेते हेते, जल्दी आब की। अच्छा बेस, हम आबि गेलहुँ। जाओ जाओ। तेरे जैसा कोई खुश किस्मत नहीं। हे भाई, ए सौंसे गाम तऽ झगड़ा लगेली। झगड़ा तऽ लगाबै छी अपना सब। लेकिन एकटा बात, ई रंजन भैया जे छै आ दरभंगा वाली भौजी, अपना प्राणीमे ततेक प्रेम छै। ई तऽ बात नीके छै। झगड़ा भइए नहि सकैए। भऽ जेतै झगड़ा 2 मिनट मे। एकटा बात करऽ चल दुनू भाय। हाँ। आ झगड़ा लगा जेकरा दुनू प्राणी एकदम मजा लेके छै झगड़ा। बात ओकरा कहऽके छै जैसे ओकरो दिल बुझि जाय आ ओकरो दिल बुझि जाय, दुनूके झगड़ा भऽ जाय, फेर भरि पेट दुनू भाय हम हँ सब बात सब तऽ नहि हेतै। सब नहीं हेतै। हेबे नहि करतै। चल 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 चल। भौजी। हाँ, कोना बनेलियै? की समाचार? एकदम ठीक। ठीक बैठू, छै? बैठू। हाँ। बैसऽ बैसऽ। आइ कोना कोना एलियै? बहुत दिन तऽ नहि आबैत रहियै। मन भऽ गेल कि जाय कनि भेंट कऽ लियै। हाँ हाँ, कहू, कोनो काम रहै की? नाश्ता पानी भऽ गेलै? ओ पूजी, ओ कहे वाला बात छै, नाश्ता पानी खाए गेलै, कखनी भए गेलै ओ तऽ। लियो लियो तऽ नाश्ता खाना पानी। खायके टाइम भए से गेलै। नहि छै हौ। खैर सब बात तऽ ठीक है, लेकिन एकटा बात भौजी, खैर छोड़ू, की कहबै एकरा? कहू ने, कहू कथी? नहि, नहि। आधा बात कहि कऽ रोकू ने। कहि कहू। देबै, ठीके रहतै। ए, एकटा हमर मन है कि नहि कही ई सब बात। हमर लेकिन मन छै कि कहि दे। एते बात कहली, पूरा बात कहे पड़तै। कहू, कथी कहि आयल छी? आब अहाँ जिद कऽ रहल छी तऽ हम कहै छी। हाँ हाँ, कहू। लेकिन हमरा ई नहि मन नहि माने कि कहिए कि नहि कहिए। कोन बात छै जे कही कि नहि कही भए रहल छै, बाप रे। अच्छा, अहाँ जिद कऽ रहल छी तऽ एकटा बात कहू, अहाँ अपना बाप मायके बना छलियै? कथी ला, की भेलै से? अतेक सुन्दर, एते बढ़िआँ, आ ई जकरा संग अहाँके विवाह कऽ देलक हँ, अहाँ भारी छलियै माय बापके? अहाँके हमर जाइत नहि जमानामे रहल। कोन कमी छै से? जाइत नहि रहल अहाँके। कथी ला से, की भेल से, की माय भेल? बाप हम के देखै छियै कते नीक करै छै, हमर घरवला कम नहि मांगै छै। हमरा की चाही और? घरवला के प्यार से बड़का कुछो नहि छै, बुझलियै, संसार मे। सर ओ बात छै, लेकिन अपना जातिमे लड़का नहि भेटल। आब भए गेलै, लव भए गेलै, करि लेलियै तऽ की भए गेलै? भौजी, अहाँ जिद कऽ रहल छियै तऽ अहाँके हम कहि रहल छी कि ई बात भैयाके नहि कहबै अहाँ। नहि कहबै, कहू ने। ई अहाँके जाति नहि यऽ। अरे, कथी ला नहि छियै? हमरे जाइ छियै। नहि नहि, हम कहै छी से बुझियौ ने, हम रहै छियै नहि, हमर पड़ोसिया छियै, ओहो एहि गामसँ नहि छै, दोसर गामसँ आबि कऽ बसल। अच्छा, तऽ हमर माय बाप गुरलेल हाँ जे हमर बाबूजी आबि कऽ बात करलखिन, हमर दादाजी, नानी, दादी सब आयल हाँ। हम सब अपन जाइ छियै, अपने जाइ छियै ने बियाह करेतै। हम ई अहाँ बाबू माय तऽ यज्ञ नहि ने छला। हम सब एहिठाम रहै छियै, हम सब बुझै छी ने, हम सब बुझै छियै ने कोन जाति छियै। अहाँ सब कुछो कहू लेकिन हमर बाबूजी गलत जगह हमर बियाह नहि करेलकै, बुझलियै? अपन जाइ छियै, हमर जाइ छियै, हमरा बस एतनी था छै, बेसी नहि बोलै। विश्वास नहि करतै, कनि बढ़िया से समझावल जेतै, बुझलियै ने? विश्वास नहि करतै बात छोड़ि दऽ। नहि मानतै। अहाँके हित के लेल हम कहि रहल छी से बात बुझियौ, ई अहाँके जाति नहि छी। हाँ लेलियै, नहि छी तऽ नहि छी, जाउ। हमरा ई अहाँके फायदा है, सोचि लियौ दिल से, नहि तऽ जाइ छी बादमे पछताएब अहाँ। एक बारी आओर सोचि लियौ। अहाँके नहि विश्वास होइए हमरा बात पर, एकटा बात करू, ई जातिके दुनिया छी, बुझलियै? देखू अहाँ एते बात बना रहल छी कि की सबूत अहाँके पास नुनिया दुनिया छै? कहू तऽ। सबूत अहाँके दऽ रहल छी तै ने कहि रहल छी अहाँ से। लिए ले दिअ तऽ, कथी दै छी? सुनू, ई जातिके नुनिया छै, जखन दुनू आदमी बिस्तर पर सुतल रहबै, ओ सुति रहता, हुनकर पीठी चाटि के अहाँ देखबै नुनगर लगैए कि नुनिया छै, जातिके नुनगर लगबे करत। अच्छा कहै छी तऽ हेतै कर लेबै। कहै नहि छी, विश्वास करऽ पड़त, लेकिन ई बात भैया के नहि कहबै। नहि कहबै, नहि कहबै, नहि कहबै कि झगड़ू मगड़ू आयल है, बुझलियै ने? हम लेकिन कुछो कहू, हमर घरवाला तऽ हमरा लागी भगवान छियै। से तऽ लेकिन जाय तऽ अहाँके नहि छी से किया नहि बुझै छियै अहाँ? लिए लिए मानि लेलू, कहली ने चाटी ला तऽ हम चाटि लेबै। ठीक छै, ठीक छै, तामसमे नहि बजू कनि, ठीक छै। हे अहाँ एहि बातके परिचय लगा लेब, जाइ छी। ठीक छै, हम तऽ चलै छी। हँ जाउ। ठीक छै, नमस्कार। नमस्कार नमस्कार। ई सब की कहि के गेलै, हमर तऽ माथा खराब भए गेल। की करियै, विश्वास करियै कि नहि करियै? कर लै छियै विश्वास, करिए के देख लै छियै, देह चाटिए के देख लै छियै, साच छियै कि झूठ छियै से तऽ था लागिए जेतै हमरा। देखै छियै के। मैच तैच छै की? बड़ा मगन छ तू सब। इंडिया बांग्लादेश के मैच। अच्छा अच्छा, इंडिया बांग्लादेश के मैच छै। विकेट भए गेलै। आ नहि कोनो बात छै। की कतऽ जाइ छ? टहले, मैच देखै टहले छलै, लेकिन अहाँ भेट गेलियै तऽ एगो बात मन पड़ि गेल, एगो बात कहै छै भैया हमरा। की बात सब तू बाजै लगै छै? छोड़ ने बात कथी। नहि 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 भैया छै, कहि की बात छै? तोरा सबके देखै छियै बड़ा एम्हर उम्हर करे पहिले हेत बात पर। अच्छा चेहरा देखलू ने, हिनकर चेहरा अहाँके गेलियै महाराज उदास लगैया। ए हम किया सुखि जेबै बुआ, दुइए प्राणी छी, खूब मन जे मन होइए से खाइ छी, मलाई मन होइए तऽ मलाइए खाइ छी। खाय ला दैए कि नहि अहाँके? एकदम खाय ला किया नहि देत हमरा भौजी। भौजी के बहुत गड़बड़ यऽ, लेट गेल अहाँके भौजी के चालि गड़बड़ लगैया हमरा। ऐ हो बुआ, तू देखऽ तऽ हमर शरीर कमजोर बुझाइ छ। कते लाल लाल गाल रहे, अखन चौकटि गेलियै पूरा। अरे ओ तऽ अखन गर्मीए एते पड़ै छै जे ओना की कहै छै कने से नहि भौजी अहाँके छै ने डाइन। एहन बात नहि बजियऽ। कहलियै ने विश्वास नहि हम दै छियै ने विश्वास। सब लड़ाइ लगबै लए आयल छौ की? भैया अहाँके विश्वास यऽ हमरा पर? सब दिन एक साथ रहलियै। तोरा तोरा पर विश्वास छै ने हमरा पर? हमर बात मानू, भाभी के भौजी छै ने, नहि यऽ विश्वास तऽ रातिमे बुझलियै ने करतू तऽ अपने देख लेबै। ओ की हमरा ओ की करैया बुझाइ छौ एहन बात? हो की करैया मालूम यऽ? आराम से अहाँके पीठी पर बुझलियै ने जीभ से चाटैत रहैया। हम दुनू आदमी देखलहुँ हँ। हम सब देखलहुँ तब अहाँके कहि रहल छी, एहि बात के अहाँ पता लगा। आइ तक क्यों नहि कहला जे हमर घरवाली डाइन है? आइए देख लेब अहाँ, जाउ ने। सब सिनेमा देख के घूमल रही तऽ खिड़की बाटे देखलहुँ अहाँके पीठ चटे चटैत रहे। हम दुनू भाई कहलहुँ चलू भजिया लगे जाउ, नहि विश्वास होइए तऽ। कने कने हमरो शक होइए, कनि किछु कमजोर तऽ भेलहुँ हँ। प्रमाण प्रमाण की छै, की केना हम बुझबै? हो सुतबै ने रातिमे बिछौना पर जे जेबै ने, कुर्ता हटा कऽ अहाँके पीठी चाटत, जी से चाटत, सब कहबै कि हमर दुनू भाई ठीक कहलक, बुझलियै ने? अच्छा बौआ ठीक छै, ओना विश्वास नहि होइ छलै हमरा पर यऽ ने विश्वास? हँ हँ तोरा पर जाउ अहाँ पता लगा। सब बड़ी देर खोजलू रंजन भाईजी बाजार उम्हर की? हँ जाइ छी। अच्छा ठीक छै, ठीक छै, देखो की हाल छै। मजा एतै एकदम। चलो हाँ हाँ आबि गेलियै। कने बेसी समय लागि गेलै, मार्केट में भीड़ भाड़ छलै बेसी ताहि दुआरे। कोनो बात नहि। अच्छा ठीक छै, जे अहाँ कहने छलहुँ सब आनि देलहुँ हँ, देख लेब, खा पी लेब। आ सुनू ने हे, अहुना ते हाथ है कने देखै छियै कते पुरवा झोकने छै, थकान बुझे है। सवेरे खाना पीना बनाओ आ सवेरे आराम करऽ के मन होइया। आइ हमरो से आराम मन छै। तऽ चलू आइ समय से सवेरे ना खाना सुतै बनाओ। छी की? हाँ किछु बना लिया है, नहि कोनो बात छै। बनाबै छी। बेस ठीक छै। चल आइ पता चलतै नुनिया छी कि टोलुआ छी। घुरतै तब ने दिमाग खराब। की छी आरो तोरी के नहि तहन ठीके ई डाइन छै, ठीके ई डाइन छै। हमरा डाइन कहै छी अहाँ छी नुनिया, कोन खोरिया नुनिया जाइ छी। हम हमरा नुनिया कहै छी कि अहाँ डाइन छी? अहाँ छी नुनिया टुनिया, हमरा नहि कोनो डाइन छै, मारि देब ए अहाँके। अहाँ डाइन छी, हम अहाँके घर मे नहि राखब, अहाँके नहि हम राखब। अहाँके घर मे नहि रहब, हमरा नहि हम नहि रहू अहाँ हमरा घर मे। नहि रहब, हम अपने नहि रहब अहाँ लग। चलि जाउ, चलि जाउ ने, हम नहि राखब अहाँ। जहिना लोक जहिना हम सुनने छलियै अहाँ डाइन छी, तहिना अहाँ ठीके मे डाइन छी, ठीके मे डाइन छी। हम सुखल जाइ छी कि अहाँ डाइन छी। की भेल, अपना की भेल? नुनिया टुनिया जाइ तऽ पता नहि सब बात करै छै, जाइ की भेल, की भेल? हे कथी की भेल? की भेल? कथी की भेल? की हल्ला करै छी? ओ डाइन छै वो, हम घर मे नहि रखबै के ओकरा। कहलक ई बात? ई नाम कोनो कोन जाइ छियै, नुनिया टुनिया छियै, झूठ बोलि के हमरा से बियाह कर। ई डाइन छै। अच्छा बैठू, रंजन रंजन बैठू। जाइ के पता नहि, मैं आपका पता नहि बात अच्छा, करै छै। अच्छा, जाइ के बियाह कर लगा, हाँ, नुनिया बैठू। टुनिया अच्छा, कहि के। रुकू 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 बेसी रुकू। बुझै छै के नुनिया। कहलक ई बात ई नोनिया छै? झगड़ू मगरू। अरे अहाँके के कहलक? प्याज झगड़ू मगरू। ए, तेरी मगा तऽ देखने छलियै ओहिठिना बतियाइ छलै दुनू टबा, एक नंबर लहंगरा छै जे भैया भौजी के बड़ प्रेम छै, आइ चल ओकरे झगड़ा लगे। आँय? हाँ हमरा दुनू प्राणी के झगड़ा लगा झगड़ा लगा देलक महाराज। नहि आइ आबऽ तऽ दियौ तऽ तक बतबै छियै। हे देखियौ ओ बदमाशा सब तऽ कहैया खिड़की बाटे। इएह सब छियै। इएह सब छलैया। आ रुक रुक दिया आबो के तोरा सबके बतबै छियै। भेटै छै टाइम पर। अच्छा रुकू रुकू हँसी रहू, ई सब झगड़ा काम नहि भेटै छै की करतै कमीना सब, तब मरि गेलै अभी कमीना सब। काम नहि भेटै छै कमीना सबके। आ रुक जा, रुक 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 ना, रुक ना, तोरा सबके बतबै छियौ। कहू तऽ सुनू, अहाँ सबके प्रेम देख कऽ ई दुनू टबा झगड़ुआ झगड़ा लगेलक। आपस में एक दूसरे पर विश्वास करियौ, पति पत्नी के एक दूसरे पर विश्वास केला से होइ छै, बुझलियै ने? एना अहाँ विश्वास करबै तऽ आपस में मारि पीट भैया लोक हँसत। बात अहाँ ठीक कहै छी। बुझलियै ने? सएह कहै छलियै हम एक भाइके, हमरा नाम नहि जाइ बात हम दिए आइ अपना दुनू आदमी के फोड़ा फोड़ी भऽ जाए। हाँ। या ई छलखिन हँ ताहि दुआरे अपना सबके सब किछु बाँटि झगड़ा होइ छलै तऽ कहलियै की एते सुन्दर प्रेम दुनू प्राणी के, तब हल्ला हेतै राति के। देखलहुँ दोसर के गप में नहि पड़बाक छै, ठीक छै? हम्म। अच्छा बात सही कहै हम छियै। जाइ छी। अहाँके धन्यवाद कहै छी। धन्यवाद अहाँके धन्यवाद।